मौगी मेहर भ के कोटा हम जा रहल छी चाउर गहूम उठावे ला। कह न, मर्दवा सब रहतै घर में सुतला, घर के काम काज मौगे करते। कह त घरो के देखो बाहरो के देखो, मर्दवा सब आराम से सुतल रहते। ये चोरा पट्टी वाली कन्या, ये चोरा पट्टी वाली कन्या। के माई हाय हाय ऊपर में किया बंद जे काल ये नीचा में रहता कोई गाड़ी वाला ठोक दे तब की करो? गदया गदया बंद जे का गाड़ी पलट गेलखिन या। हमरा गाड़ी घोड़ा वाला से बड़ डरो या काके भाई पीट दे से। अच्छा त हमरा से की काम, हमरा किया बाजलखिन? की काम या एगो कहू बात। की बात कहथुन ना? एगो अहाँ के नजर में लड़की नहीं है अपना बेटा ला शादी करबे? लड़की? हाँ। है त अपना से देखथिन हमरा की कहै छथिन? अहाँ सब नजर में हाथ अहाँ सब क्या गो अंगना घूमैत हेबै। देखथुन क्या गो अंगना घूमै छी त हमरा अगल बगल में नहीं देखल है अपना सासुर में त आ धै त हमरा नैहर में एगो लड़की छै। अहाँ के नैहरा में या लड़की? हाँ, लड़की बड छै। कनिए करबा दिअ ने। अच्छा ठीक छै बातचीत करबै बुझल कि ना? हाथ जोड़ै छी, हाथ जोड़ै छी, करबा दे त अहाँ देबै धन्यवाद दे। अच्छा ठीक छै ठीक छै। त ई जब लड़की देखला चाहै छथिन? हाँ, हाँ, हाँ। लड़की देखेला? देखियौ नहीं करबो हम बेटा के करा देबै त हमर बच्चा दिल्ली भागि जेतै त गाजा दारू पी के बहकि जेतै। ओ बात त ठीक है, बाहर भीतर में केना रहै है नहीं रहै के देखऽ गेलै? ओ लेबै हम आ की पता कि छोड़ी के भगा के ल अइतै। त ओ हमरा डर होइया कनिया, की करब? अच्छा त सुनथुन एगो बात कहै छियनि, काल्हि हम अपन नैहर जा रहल छी। हाँ। अगर हिनका सबके लड़की देखऽ के छै त काल्हि भोरे तैयार रहथिन, हम चलथिन हमरा साथे। ठीक छै कनिया हम तैयार रहब। पक्का न? कए बजे कनिया? तैयो सबेरे 10 बजे छन। ठीक छै ठीक छै, पेन ओढ़ि के हम तैयार रहब, बेटो के लऽ लेब संगे। अच्छा ठीक छै, काल्हि के याद रखो लड़की देखऽ जाय के छन। ठीक ठीक छै, छै? हम जाय हम जाइ छी कनि कोटा पर चाउर गहूम लऽ के आ कोटा। ठीक छै, ठीक छै, ठीक छै, हम काल्हि चलबै। बाप रे, हे भगवान कनौ तो भऽ जाय ओ दिभा बाबा, कनौ तो भऽ जेतौ तो 2 लीटर के हम भात चढ़ेबो। हमर पतली कमर हमर तिरछी नजर, हमर पतली कमर हमर तिरछी नजर, तू चढ़ती जवानी छम्मा छम्मा ओ छम्मा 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 ओ छम्मा छम्मा। देखा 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 एकरा मोबाइल लगे वीडियो बना रहल है, कथी पहले है भगवान। आ एकरा एकरा तो नीक लागे, एक बार मना करे छोड़ी के कथी पहले मोबाइल लगे हम हमरा पर वीडियो बना रहल है। हम कथी कैली है? आँय? आ चल तो बच्चा मना है। नहीं कर सकै छी तू। बच्चा कथी है? बच्चा है नहीं तो कथी जवान भ गेलै? बाप रे बाप, ई बच्चा है, बच्चा है ई। की है बच्चा नहीं है त? जे। बाप माय के सामने में बच्चा कितने जवान भ जाए ना त बच्चे रहै है। हमरा भाषण नहीं दे, हमरा भाषण नहीं दे, कान खोल के सुन ले। वो अपने हमरा गांव के कान खुलले है, बंद नहीं है, बोलू। अपना गांव के नहीं रहे कन उदाय, ए, फोफी। हाँ। चुनापुर में। हाँ। वह फोन केन छलै। अच्छा, कथी ला? कहै छलै, हो कक्का, दाई के लिए एगो लड़का देखलिया हन, जो लड़का वाला आ रहल है यहाँ, बुझली कि नहीं? तो हमरा से पूछलिए अहाँ जे लड़का के खोज खबर कर लिए है? बाप हम छियै गार्जियन, हम छियै, तोरा से पूछियो से कह त। अच्छा बाबू, हम बियाह नहीं करब अखन, बुझलिए ना? सोच बंद कर, चुप कर, चुप कर। कथी चुप कर? आ, एकरा सलवार मुंह सूट बंद के कर। नहीं, एकरा सलवार सूट के ही पहरे ला। ए? अगर एना देखते लड़का वाला तो भड़क जेतै। अरे तो की होतै? समी सुन भाई सियाई ले नहीं छै जे हम पिन्हबो। की होतै, की होतै? तोरा नीक लागै छौ? ई बुढ़बा सदै गेलै, पगला तगला गेलियै की? आँय? की होतै? बाप रे, जेना बुझाय नस- दुनू my बेटी हमरा घर बुका के छोड़ दे, जो अंगना में आबै छै तऽ बाबू उठे हमरा में लगिया हरकते रहै। करैत रहै है। अच्छा ठीक है, लड़का वाला आबै छै आबैत ना? होतै, आबैत होतै। गई, ये कुर्सी टेबल के चाय पानी के व्यवस्था करना के जल्दी से। अच्छा, करै पकड़ छी। लो, हाय, घर दो, घर दो। काका, काका। काका। ए, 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 हाँ, काकी गोर लगै छी। खुश खुश रह। बैस, काका गोर लगै छी। हाँ, आउ। खुश रह बेटा, खुश रह, खुश रह। हाँ, ई केकर बच्चा छथिन? आउ बौआ। काकी, की बच्चा नहीं, ई लड़का छै आ उ लड़का के बाबू छथिन। हाँ, ई नन्टा के लड़का। हाँ, यहाँ आयल कोनो लड़की देखो। हाँ ये बौआ, अहाँ के त पता है हमर बेटी एते सुंदर लंबा चौड़ा आ ई अरे भुटवा तो छौड़ा। देखो में की जाय छै, पसंद छै त करते नहीं त नहीं करते। अच्छा ठीक है ना? ठीक छै। दाई, ए फोफी। हाँ बाबू। बैठ, बैठ, बैठ। और ठीक छै ना? हाँ ठीक छियै। हाँ। तू बैठो ना। हाँ, बैठे छी, बैठे छी। हाँ। नमस्कार, नमस्कार। नमस्कार। दाई, यहाँ लड़का छै। यहाँ लड़का छै। वाह, बड़ नीक, बड़ नीक। और लड़का के बाबूजी देखिए। हाँ, हुनकर बाबू। हाँ, हाँ, प्रणाम, प्रणाम, प्रणाम। नमस्ते, नमस्ते। ठीक छियै ना? हाँ, हाँ, ठीक छी। हाँ, आबे में कोई दिक्कत नहीं? नहीं, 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 आबे में कोनो हमरा दिक्कत रास्ता नहीं। पेरा में? नहीं, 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 नहीं। कहलहुँ की? ई के है? ई लड़की के बाबूजी छथिन, गोर लागलो ना। ओ लड़की के बाबूजी। हम्म। आ उ जे छलै अहाँ साथे बतिया। लड़की के ई my. ने घर दुआर या यो। हाँ, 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 इएह गरीब के कुटिया छै, इएह घर दुआर छै। की कहै छियै? काका बातचीत होते रहते, पहले कनी पूछे खातिर देखा देत। हां हाँ हाँ हाँ, कल ओइसे पहले चाय पानी ये कत्ते गेलै? चाय चाय पानी पानी सुन ले, चाय पानी। नहीं नहीं, देखियौ हमरा सबके ओते समय नहीं है कन, कम समय में ज्यादा से ज्यादा काम भ जाए त बढ़िया रहे के। हाँ हाँ, हम चाहबो। देखियौ जै काम से हम सब एलहुँ हन उ काज भ जाए आ ताकि हमहूँ सब चलि जाओ सबेर हाँ, सकाल। किया नहीं। हे कहलहुँ लड़की के बजाओ। है बजा दाय। हां तू तो यहाँ गांव के छा, तू हमर बेटी भतीजी लागदा। तू कने चाची के कहिया दाय के जन लके आ। अच्छा, हम ठीक केना छै। दिए? अच्छा, ठीक जन छै। बेटा, जन जन। ए काकी, हाँ, बैठ जाओ। आय बुच्ची कतऽ य? बुच्ची घर में छै। घर में छै? हाँ। दे दे। लाउ ना। अब पानी पियो। ला, पानी जल लिया, जल लिया। बस बस, एहि सबके की जरूरी छलै? कर कुटुम्ब आवे तो सबसे पहले पानी आ चाय से स्वागत कल जाए। आ पकड़, हम बुच्ची के लेना। हाँ हाँ, बजाओ। तब और सब बढ़िया छियै? ठीक छियै। की करै छियै अहाँ? हाँ। हाँ, अखन? देखियौ हम रहै छी दिल्ली में चड्डी फैक्ट्री में। ओ। हाँ। अहाँके अपन या? नहीं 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 नहीं, ओ। अपन नहीं या, ओहिके मैनेजर भेलियै हम चड्डी फैक्ट्री के। ओ, मैनेजर भेलियै, वाह। अहाँके चड्डी फैक्ट्री अपन है, दूसरा के अथी में काम करै मैनेजर छै, मैनेजर मैनेजर सुनलियै छियै। ने, बहिनी छै। हाँ। अरे बच्चा से लऽ के सियान तक के चड्डी है ओतऽ बनै छै। दाय। हाँ हाँ। जे पूछते से जवाब दऽ दिन की? बौआ, जे सब पूछतौ ने से सब जवाब दऽ दिहे। बैठ दाय फोफी बैठ। की देखै छियै? कहियो देखले नहि छै की? तऽ आँखि फाड़ि फाड़ि के देखै है। अरे देखबै नहि तऽ केना पसंद हम करबै? आँय की बाबू, जिंदगी भर के सौदा छै, देख ले बढ़िया जैते, बाद में न हमरा तू कहिए। केना करी? हां। समझेली समझेली नहीं कोन कपड़ा पहिरले। ई कोन ड्रेस? ई कोन ड्रेस पहनने या यो? कहलहुँ कनी उठियो तऽ, कहलहुँ उठियो तऽ। की मॉडर्न उठियो तऽ जमाना कनी। है, ताहि दुआरे देखू हम कनी। बेटी एहन ड्रेस पहिर देखी ले। देखी केहन ड्रेस। रुक जा बाबू। की पूछै छै अहाँके? खड़ा होइए तऽ ई देखी। अरे तोरी बहिनी, ई कथी के दाग है ये? आँय, ई बैग के कनी देखियो। अरे बाबू हो। हाँ। ए छड़ी के तऽ पेटे पर दाग है हो। आ आ नहीं नहीं नहीं, अरे उ बच इमर इमर उ बचपन में ना हाँ। गरम तेल ना सरसों के गिर गेल छले, उहे ला पक गेल हन त फोका निकल गेल, ओकरे दाग है कन। और किछु नहीं, किछु नहीं, किछु नहीं, किछु नहीं। अच्छा अच्छा। औरो कुछ पूछै के या तऽ पूछू। ए, कहल बाबू। हाँ। देखा के ना तू अपना हिसाब से देखा। रखबी तू तो हम देखिए, तो देखते हम किया नहीं। अच्छा ठीक छै। तऽ बाबू कहलिया की हाँ। एक मिनट हम साइड में बात कऽ सकै छियै एकरा साथे? हाँ, हाँ हाँ, किया ने किया ने बौआ, करू ना, एहिमे कोन बात है? अच्छा, साइड में करू। लागल हमर बहिन लग साइड में ला, साइड में ला। बतिया लिहे बढ़िया जैते। कुर्सी बैठ तऽ। हाँ। आके दाय गजल कुमिया आ न लिया बैठ। आइए। अहाँ सब बैसिए। जे जे भी बातचीत करे के कर सको, हम रह सकै छियै? ए, भौजी अहाँ जाउ ना, ए, कनी खाना पर्सनल बात रहतै तऽ लाज शरम तऽ बियाह भेल नहि ने अखन तऽ सब पर्सनल बात करै छियै। कथी पूछे के या पूछू? कहे कि आपको नाम क्या हुआ? मेरा नाम? हाँ। हमर नाम भेल जल कुमिया। जल कुमिया। पढ़बो करते हैं? ए, पढ़ाई तढ़ाई करते हैं? 4 क्लास तक हम पढ़ ली। हाँ। आ तकर बाद तो हम छोड़ देलू पढ़े ला। कहाँ तक? छठा तक? हाँ। बुझिए छठे में जाकर तो गड़बड़ा जाता है। छठा वाला क्या होता है सब आपको पता है, हैं? चलिए खैर ये सब बात छोड़िए। देखियो पढ़े ले के जेतै? पार्लर जाइ छी, घूमे ले जाइ छी, सेल्फी लै ले जाइ छी, रील्स बनबै ले जाइ छी। अरे तोरी बहिन। हाँ। तब तक खेलल खेलायल है आप, हैं? ई की बजै छियै? नहीं मतलब हमर कहे के तात्पर्य ई है कि बॉयो फ्रेंड रखे हैं। हाँ है बॉयफ्रेंड। और अगर कुछ ककरो नहीं रहे। अब तोरी बहिनी है, ये तो छोड़ी भाई एक नंबर के फ्रॉड है। कहे क्या गो बॉयफ्रेंड है आपको? देखियो आइ काल्हि के जमाना हम ककरा बॉयफ्रेंड नहीं बेसी तो हमरा 14 गो बॉयफ्रेंड है। 14 गो? बाप रे बाप, तोरी बहिन कहाँ आइ के फंस गेलू रो बा। बुझक बुझक, एक मिनट एक मिनट, एक और बात, एक और बात। कहे कि गांव घर में जब बियाह शादी होता है तो डीजे पर जेबो करते हैं नाच करने के लिए? हाँ जाइ छी, अथी जीजा और के भाई और रहे न तकर लोगन ठुमको लगाबै छै। नहीं नहीं। अरे बहिन देखै छियै खबर कते निकले है। तो प्योर आप रे, आप ऑर्केस्ट्रा वाली छोरी हैं। देखियो यहाँ बात किया बदलिए यहाँ? है? हाँ, ऑर्केस्ट्रा वाली से खबर चुपिए बताइए। आप, खबरदार। हाँ, बच्ची वाला बताइए। अरे जकरा 14 14 गो बॉयफ्रेंड रह गई। आ जाते हिम्मत। हाय। ऑर्केस्ट्रा वाली खबर। हाय। ऑर्केस्ट्रा वाली खबर। हाय। चला बाबू, हमरा नहीं बियाह कर के। चला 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 बाबू, बाप के जलुआ। काका हम हो जाइ छियै, पता नहीं हम की करू बा का क्या क्या तोरा देखै वाला के चल आबै है ये है मनसा जे हम कुछ नहीं करबै ना त एना ही दिन होबो। आय अखन हमर बेटी के ऑर्केस्ट्रा वाली कहला खाओ। आय बाप रे बाप, भगवान कतौ भके नहीं रहली। उ कहावत नहीं छै, धोबी के कुत्ता ना घर के ना घाट के, वही तो उमरो से गेली आ एमरो से गेली। भौजी हां यो की सोचै छियै? सोचब की कोन जपंथी लागल हमरा जे अहाँ दुनू के जाकर देखा सुनी करबाबऽ लगली हम। आय कहता यो बौआ, लेकिन एगो बात हमरा समझ में नहीं आयल, अहाँ मारा किया लगली छोरी के? की कहै छी भौजी, बीपी के गोटिये बिसरि गेलियै घर पर। बीपी हमरा हाई भऽ गेलै, किछु नहि हमरा देखाई देलकै, के छौड़ी है के छौड़ा है। एना करू ना, अब चलब बात विचार करै छी। ईटा उठा के कपारे फोड़ देब हे कहि दै छी हम। हां कहा ना अब जाके बात करता भागा जाके मर बाहर धक बियाह हो ने हो रह मर जा कुछ हो हमरा नहीं मतलब जा। माइयो को भैया फेर शौक छै चाय चोकरा ल। हाय अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै, की देखै छियै? हाय हाय, एहिमे नहि ओकर गलती छलै नहि हमर गलती छलै, एहिमे तऽ साला के बीपीए के गोली बिसरि गेलियै तैसे ने मारि भऽ गेलै। हाय आब नहि बुझाइ दैया कि इहो लगन में हमरा बियाह है।